राज स्थित हरिनंदेश्वर महादेव के मंदिर में शिवरात्रि के गौतम महाशिवरात्रि के शुभ अवसर में पूजा पाठ के निहार सभक भीड़ देखा रहल छी और हजारों के भीड़ छै। ओना तो सप्तरी जिला के विभिन्न महादेव मंदिर सब में अहिना भीड़ छै। आइ शंभुनाथ के शंभुनाथ मंदिर में महादेव के जतऽ जतऽ मंदिर छै तैठाम तैठाम अहिना भीड़ छै। ई देख रहल छी लाइन में भक्तजन सब, लंबा लाइन छै भक्तजन सबके मंदिर से लऽ कऽ रोड तक। भगवान शिव के पूजा आजा महादेव के दर्शन के लेल ई भक्तजन सबके लाइन देख रहल छी अपने। एहि लाइन में सिर्फ ई महिला सबके लाइन छै और ई देख रहल छी महिला सबके लाइन में भीड़, खास कऽ कऽ बेसी व्रतालु सब महिला सब छथिन। देख रहल छी जल फूल के साथ बेलपत्र के साथ लाइन में लंबा लाइन एहिठाम देखल जा रहल छै। तहिना स्वयंसेवक संस्था सब विश्व हिंदू युवा संघ सप्तरी फलफूल प्रसाद वितरण कऽ रहल अछि। तेना विश्व हिंदू युवा संघ सप्तरी देख रहल छी अपने चंदन तिलक एहिठाम देख रहल छी जे दूध भगवान शिव के चढ़ावल जाय, तहिना बेलपत्र के सेहो एहिठाम व्यवस्था छै। तहिना एहिठाम महाशिवरात्रि 2081 के उपलक्ष्य में देख रहल छी जे एहिठाम बेल दूध दर्शनार्थी सबके पूजा के सामग्री सब एहिठाम उपलब्ध छै। देख रहल छी लेबऽ वाला सब लै छथिन आ महादेव के दर्शन करै छथिन। ई रोड लक्का लाइन छै, देख रहल छी रोड से महिला सभक लाइन लंबा लाइन छै। हरिनंदेश्वर महादेव मंदिर राजविराज में भगवान श्री शिव हर हर महादेव के दर्शन करे के लेल महादेव के दर्शन केलासँ मोक्ष मुक्ति के प्राप्त होबाक मनवांछित फल प्राप्त होबाक विश्वास छै।